दुनिया में पैसा कमाई के लागी आसान नहीं है तो मुश्किल भी नहीं है। अहाँके फेसबुक जब मोनिटाइज भ जतै तो अहाँके फेसबुक से पैसा मिलतै, लेकिन फेसबुक मोनिटाइज करे के लागी अहाँके एज 18 बरिस से कम रहतै तो अहाँके फेसबुक मोनिटाइज नहीं होतै और अहाँ पैसा नहीं कमाई सकबै। मिस्टेक से यदि फेसबुक में डेट ऑफ बर्थ 18 बरिस से कम राखि लेने छी तो जल्दी से जल्दी चेंज करू। फेसबुक में डेट ऑफ बर्थ चेंज करे के बहुते तरीका छै, लेकिन सबसे आसान तरीका कोन है उ देखाबऽ जा रहल छी। और ओहि के माध्यम से यदि अहाँ के एज 18 बरिस से कम है तो जल्दी से चेंज करू। 2024 में फेसबुक नेपाल में भी मोनिटाइज भ जेतै और फेसबुक से पैसा कमाई होए लगतै। स्टेप बाय स्टेप अहाँ सबके देखाबऽ जा रहल छी कोन तरीका से फेसबुक में डेट ऑफ बर्थ के चेंज करबै। जे साथी सब पहले बार हमरा देख रहल छी उ साथी सब चैनल के सब्सक्राइब कर देबै और फेसबुक पर देखे छी तो वीडियो के लाइक कर देबै और पेज के फॉलो कर लेब। फेसबुक पर यदि मिस्टेक से डेट ऑफ बर्थ गलती राखि लेने छी तो ओहिके चेंज करे के लागी बहुत आसान तरीका छै। सबसे पहले अपना फेसबुक पर क्लिक करबै। फेसबुक पर अयला के बाद में साथी सब भैया बहुत इंटरफेस चलि आयल छै। फेसबुक पर अयला के बाद में ऊपरी 3 लाइन पर टच करबै। 3 लाइन पर अयला के बाद में स्क्रॉल डाउन करबै और ये देख रहल छी साथी सब setting and privacy, setting and privacy पर क्लिक करबै। सेटिंग पर अयला के बाद में फेरू एगो नया सेटिंग ऊपरी देख रहल छी साथी सब, एहि सेटिंग पर एना के क्लिक करबै। एहि सेटिंग पर अयला के बाद में फेरू एगो नया इंटरफेस खुजि के चलि आयल छै और ये बहुते सेटिंग सब है, कोनो पर नहीं जाय के छै। See more in account centre देख रहल छी, एहि पर एना के क्लिक कर देबै। फेरू एगो नया इंटरफेस चलि एलै और साथी सब भैया स्क्रॉल डाउन करबै और देखियौ नीचा में लिखल छै पर्सनल डिटेल्स, पर्सनल डिटेल्स पर क्लिक करबै। फेरू एगो नया इंटरफेस खुजि के चलि एलै और ये देखियौ contact info, date of birth लिखल छै और आइडेंटिटी कन्फर्मेशन लिखल छै। कोनो पर नहीं जायके छै साथी सब, डेट ऑफ बर्थ पर क्लिक करबै, कैलाकि डेट ऑफ बर्थ चेंज करैके छै। तऽ डेट ऑफ बर्थ पर अयला के बाद में साथी सब भैया पेज और प्रोफाइल दुनू चलि आयल छै। 5 नवम्बर 1988 डेट ऑफ बर्थ एहिमे लिखा के चलि आयल छै। जहिया हम फेसबुक I D बनैली तहिया ई डेट ऑफ बर्थ हम रखने रहियै। आइ हम एहिके चेंज करऽ चाहै छी, एहिके बदलऽ चाहै छी तऽ एडिट पर क्लिक करबै। एडिट पर क्लिक केलाके बादमे साथी सब आब डेट ऑफ बर्थ पर एनाके क्लिक कऽ देबै तऽ अहाँके डेट ऑफ बर्थ अभी कते राखऽ चाहै छी से आसानी से राखि सकै छी, बहुत आसान तरीका से। और ये सेट करि लेब और सेट पर यदि क्लिक करि दै छियै तऽ साथी सब अहाँके डेट ऑफ बर्थ सेट भऽ जेतै। और ई डेट ऑफ बर्थ चेंज केलाके बादमे यदि अहाँके फेसबुक मोनिटाइजेशनके जब बात अतै तऽ अहाँके एज 18 बरिस से ऊपरी रहतै तऽ अहाँके फेसबुक मोनिटाइज भऽ जेतै। जब फेसबुक मोनिटाइज भऽ जेतै तऽ अहाँके पैसा कमाइके शुरू भऽ जेतै। साथी सब ई रहल बहुत आसान तरीका। एहि तरीका से कोनो भी फेसबुक I D के डेट ऑफ बर्थ चेंज कऽ सकै छी। साथी सब वीडियो नीक लागल है तऽ लाइक शेयर कमेंट अनिवार्य कऽ देबै और अपना साथी सब लग जरूर शेयर कऽ देबै। धन्यवाद।